पेंशन उठाबै लए बैंक में तऽ ततेक ने भीड़ रहै है कि माथा होपलेस भऽ जाइ है। हाँ मालिक, बैंक सब में बड भीड़ रहे यौ, की कहै छी। हाँ, बैंक के हालते बड खराब। आ एकटा जे है लिंक फेल भऽ गेलै 2 घंटा, ओहिके कारण रुके पड़ल आ तब जाकऽ पाइ भजेलहुँ हन आ तब एलहुँ हन। बड़ा फेतरत भऽ जाइ है बैंक सबमे, भीड़ भड़क्का भऽ जाइ है, तऽ बुझलियै। चल बाबू। मालिक। हाँ। आ सुनली छल कि अथी अहाँके बेटा अबैया या? ए, की कहै छै, ओ तऽ कहलकै जे काल्हि बाबू गाड़ी धरबै आँय, आ धेलकै कि नहि धेलकै से अखन कोनो जे अथी खबर नहि है। आँय, की करत घरमे की नहि से नहि जानि। हम कहै छी चल बौआ बायाँ तऽ चलि जाइ है दायाँ। की कहबै मालिक, रो रास्ता सब जे कते खराब है देखै छियै, तेँ उतरि कऽ चले पड़ै है एखन। तेँ ने जे है रिक्शा खेलियौ आँय, अपन आदमी रहै है कथी लए। हाँ। इएह सब चलते ना हम आ सब बौआ बढ़िया पैसा कमाबे है कि नहीं? कोन काम करे परदेश में? जुरू बता आइ का। की है? कहै कि ठिकेदारी करै छी का। कथी के ठिकेदारी मालिक? अरे ओ बाथरूम वाला पाइप नहीं जाम भ जाय है। बाथरूम वाला पाइप? हाँ। हाँ। त लग्गा से खोचार के आ बाथरूम के पाइप के क्लियर करै है, बुझली? ठिकेदारी लै है? हाँ। चलै ना इधर चल ना। हाँ, इधर जाके जाके है। जाइ छी, हाँ। अच्छा ठीक है, ठीक है। चल। चल, चल। उ लग्गा से पाइप के खोचार के हाँ। ओकरा क्लियर कऽ दै है। जै बेर खोचारलक तै गो 500 देलकै। अच्छा। अब उ पाइ के की करै है की नहीं से नहीं जान, ठाहे नहीं लगे दै है। हैं? अहाँ पूछै नहीं छियै फोन कऽ के? की पूछबै, बोल बाहर भऽ गेल, अपने मन से काज करै है। उ तऽ धन सरकार जे वृद्धा पेंशन दऽ रहल हन, तऽ कुछ अपनो खर्चा बर्चा करै छी आ जे बचै है तऽ पुतहुओ के दै छियै। किया एते दिन से कमाइ कऽ रहल पैसा नहीं दै अहाँके? रुक रुक रुक, फोन एलै, केकर फोन है? कहीं बउए के फोन हो, देखियो। अरे बाप, की भेल मालिक? हुए हमरा बेटा के फोन है, चुना लाल के। हाँ, हाँ। हाँ। हेलो। अहो बउआ चुना लाल। हाँ बाबू। अरे कहाँ छी रे? बाबू हैया आबि गेल छै बस स्टैंड में। बस स्टैंड में आबि गेलही? हाँ। ओ आ तऽ ठीक है, जल्दी आ ना तू टेम्पू से, टेम्पू नहीं मिले हौ? टेम्पूए नहीं मिले है कौन? तऽ साइकिल लऽ कऽ हम आबियौ? साइकिल पर थोड़बे हेतै, हम अकेला थोड़बे छियै। अकेला नहीं छी तऽ और के आबे? 2 गोरा छियै, 2 गोरा। 2 गोरा? हाँ। आई रे बा, तऽ कहलियै अकेला अबै छै तऽ ई कोन संगी साथी के लऽ एला रे? संगी साथी नहीं है बाबू हौ। तऽ के हौ? जीवन साथी, जीवन साथी। जीवन साथी? हाँ। यो भाई, हाँ? जीवन साथी कथी होय है? यो जीवन बीमा करबे न होता अहाँके बेटा। ओ जीवन बीमा? हाँ, हाँ। इंश्योरेंस जरा कहै है। हाँ, हाँ, वएह करबे न होत लाइफ टाइम के लिए। अच्छा ठीक है, ठीक है, तो हम एतै से रिक्शा पठा दै छियौ। भेजा बाबू जल्दी से। ठीक है, ठीक है, ठीक है, यो ओरिया का। ठीक है, रख, रख, रख। रखा। तू जा। हाँ, हाँ। ओते स्टेशन पर जे है, रुकल है बस स्टैंड में। अच्छा, ओकरा अच्छा। टेम्पू नहीं मिले है, तू लोग आ जल्दी रिक्शा से। ठीक है मालिक। जा। उतरू अहाँ, हम घुमाबै छी रिक्शा जल्दी से। जा जल्दी। आ ठीक जकाँ ओकरा ओरिया कऽ लबी है। हाँ मालिक, हाँ मालिक, बढ़िया से लेबै, अहाँ चिंता नहीं करू। देखै छियै हम अपन रिक्शा से कते कते के नहि उठा के लऽ के अबै छियै। बाप रे, हमर पुतहु सुनतै बात तऽ कते खुश होतै। कनिया, कनिया ये। हाँ बाबूजी। आय। कथी ना? हे, हे, आबि रहलै हन अहाँके घर वाला। की कहलखिन? हाँ, बस स्टैंड में है। बाबूजी आबि रहल छथिन? देखथिन तऽ एक बार फोनो नहि कलखिन, आ गेलखिन। अरे हमरा मोबाइल पर केने छलै। ओ हिनका से बात भऽ गेलै। हे, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, ठीक छै बाबूजी, जाइथिन ने दूरा पर। हे? देखथिन कहिया तऽ लऽ के अयथिन हम घर में। दू आदमी से अबै है, बुझलियै? तरुआ ढाई से चढ़ा दियौ। बाबूजी। हाँ। तरुआ बगरो के की बात छै, हम तऽ मुर्गा ला के रखने छी, हम जाइ छै बना लेबै हुए। पहिले से रखने छै मुर्गा? हाँ, हम कल अपने बना के खबै ढाई खिलाबै से छी। बना दियौ, भूखल होतै छाड़ा, बुझ। मालिक। हाँ, की भेल? सब कुछ समझा देलियै ने यौ? रे समझा देलियै सबटा बात रे। हाँ, आ देखियौ ओतऽ पर 2 गोरा केना रहतै से बतैयौ। हाँ केना रहतै? केहन है कन मलकिनी? तऽ है तऽ की आँय, है तऽ की रे? किया? ई ओहो तऽ अपन ढीठ जमा के ओतऽ रहतै। आयो मालिक, ओहो तऽ सुंदर है ना मलकिनी। अच्छा तू ई बात बाजे देली, तू पहिले ई बता, जामुन कहियो खेने छी? हाँ यो, हम तऽ खूब खेने छी जामुन। खेने छी? हाँ। जे करिकवा जामुन के स्वाद रहे, हाँ। उ ललका जामुन के कखनो स्वाद देखलही हन? नहीं यो, से तऽ नहीं रहे है कन। जब तक करिकवा जामुन रहे तऽ नीक लागे खाय में। हाँ हाँ। आ करिकवा जामुन जखन तक झखड़ि गेल, हाँ हाँ, तखन तक खट्टा लागल कि नहि ललका जामुन? सही बात लागै छै। से उ भेलै। हाँ हाँ। बुझलियै? आबि गेली, आबि गेली, आबि गेली। आबि अरे गेली। ठीक छै, ठीक छै। हाँ, रुक रुक। लाओ, बैग दिया, बैग दिया, हमरा दिया बैग। ले बैग ले। बुझि पड़ैया आबि गेल। उठा। ये गेट छोड़ के खड़ा हूँ ना। कनिया, कनिया, आय। कनिया, ये देखियौ, गेट पर कदी पड़ै छियै का? आइ रे बा, कोनो कथी ला छी? आ की भेल, बौआ नहि एलै से? ये बौआ नहि एलै हन? बौआ तऽ एलखिन बाबूजी। तऽ फेर गेलै कतऽ? लेकिन जे हम सोचने छली एहन किछु नहि भेल। अरे की अहाँ बाजि रहल छी, हमरा समझ में नहीं आ रहल है। कहाँ गेलै उठाना? घरे में गेलियै। घर में? ओ हमरा दुनू प्राणी के आशीर्वाद दे। ई शुद्ध स्वाद हमर पुतहु कोन है रे? रे या भगला, तोरा हम आशीर्वाद देबौ आय कि माय डंडा से देह हाथ के ठठा देबौ हम आय। रे क्या हो गया? कहाँ से उठा के लेले हनी जाना के? बाबू आय, इहे ने भेलै हमर नवकी बहू। नवकी बहू? हाँ। रे रे सखे सखे तू कह रहली हमर नवकी बहू है आय, आ ई जे पहिले से पुरनकी घर में हो तकरा तू की करबी? बाबू ई तऽ आब पुरान भऽ गेलै ना। हाँ। एकरा एहि दुआरे केलिए से तोरा पता है? कई दुआरे केलिए बियाह से तोरा नहीं पता है तो? कथी ला तू करी रे, हमरा से पूछ ले। जय मालिक में हम काम करे छलिया। हाँ। ओकरे बेटी है ना। ए, देखियौ देखियौ, आ ओ ओकरे खोचरिया वाला विभाग में जे रहे तेह मालिक के बेटी के उठा के लऽ एलै हन। आ ओकरे से शादी कऽ लेलियै। आ उ मालिक एहन छलै से उ फैक्ट्री जे है कन खोचरिया वाला, हाँ, उ फैक्ट्री हमरा नामे कऽ देलकै। बड़का तू तगमा लऽ के एलै हन। पापा जी हमें क्या दिक्कत है, हम अच्छे नहीं लग रहे हैं क्या? अरे अच्छा लोगे के बात नहीं है। हमें कुछ कमी है? कमी नहीं है से बात अहाँ कहलहुँ हन आँय? रे अहाँ के बुझे के चाही, समझे के चाही कि जय मर्दावा के पहले से घरवाली घर में पहले से है तो दोसर नहीं ने करबाक चाही। अहाँ ई बात के पहले परख लिए, जचलिए जे मर्दावा बिहाल छै कि बिना बिहाल है। तो हमको तो नहीं बोला ना पापा जी, कुछ भी नहीं बोला। हैं? बोला हम कुमारे हैं। ये अहिना में लोग ठका जाय छै आ जाके खद्धा में गिरै है आँय? अहाँके जाने के चाही, परखे के चाही कि मर्द केहन है। देखियौ एकर शिक्षा साक्षात एकर लक्ष्मी एहन सुंदर घर में है आ तकरा छोड़ के यहाँ से बियाह शादी रचेलक। तो हिनका न होइके चाही हमरा बोले के तरह। बहिन, हाँ। अहें बताओ, एक औरत सब कुछ बर्दाश्त कर सकै छै, एक औरत के जिंदगी में सिर्फ ओकर पति सहारा होइ छै। आइ अगर अहाँ के दुल्हा से हम शादी करने रहती तो अहाँ के दिल पर की बीती? अहाँ जवाब दिया हमरा। जहाँ दुगो बच्चा आपको ये। बीत रहा वो हमको भी बीतता। तू है ना कहो कि अहाँ खुश छी शादी कऽ नहि। कऽ, कि अहाँ हमरा दुखी देख कऽ खुश छी? तऽ ठीक छै, अहाँ रहि जाउ, हमही कतहु चलि जाइ छी। नहीं दीदी, आप ही रहिए, हम ही जाएंगे। हमको तो नहीं बोला ना कि हम शादीशुदा, बोला हम कुमार हैं। ये है फन्ना चिन्ना, यहाँ आके देखना पड़ा ना कि ई सब है। ठीक का एकटा जनाना के तू भविष्य खराब कहै छली तू, आय भविष्य खराब। हम नहीं रहेंगे यहाँ, हम जा रहे लुधियाना, हम ब्याह कर लेंगे वहीं। अरे आपको बोले थे ना वहाँ पे ढीठ गड़ा कराना है, ये सब क्या कुछ बोल दिया उसके बारे में आगे आओ। नहीं नहीं, ये लोग सही बोला है, ठीक है, आप गलत हैं। आय आ वहाँ ये हे हे हम जा आपका है नहीं। कहाँ हम नहीं जाएंगे। लुधियाने जाची, हम नहीं एक कदम आगा बढ़ाया तो गुट्ठी के पेट में हम हम नहीं रहब, हम पपैया लुधियाना छे तोर हम, बुझला कि नहीं? चोटा कहीं के आय हमरे धिया पुता है, हमरे चरा दै है, हमरे चरा हे। उधर तू की तकै छी? इधर आओ बहू, इधर तक, बुझला कि नहीं? इधर तक, इधर जो जो घर में आ नीक जगह जे है इंसान बने के कोशिश कर, चलू। जानवर नहीं बन, जानवर। अहाँ हम कते रंग के खाना बना के रखले छी, चलू हम आके खुआबै छी। बिन सरे से फेर फेर तके उधरे, फेर उधरे तकै है। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर टा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके, बुझलहुँ?